अरे बाप रे बाप, एते जोरके हमरा भूख लागै छै से किछु कहैके नहि। काम करबाबैत करबाबैत फुर्सैते नहि दै छै हमरा खाइके। आब पहिले खा लै छी तब किछो करबै। अरे तोरी के गए गए, ई की करै छी गए? आय खाइ बाप छियै। रे बा, ई देखी देखी कते बड़का पतीला में खा रहले भात लऽ के। एक अरिया ए सबसे बड़का अरिया लऽ लेता, कठौता लऽ लेता, ओहिमे सानि लेता, घोर में ठकवा के तब खैता एके बेर। गए, और अच्छा के औरत के नाम पर कलंक छै, हैं? खेबै नहि। औरत वाला लक्षण नहि कहथिन, औरत वाला लक्षण नहि कहथिन। हाँ हैं, भाई ढेर खाइ छै, भूस भूस पदै छै, कनको चिंता फिक्र नहि, घर परिवार केना चलतै नहि चलतै, घर परिवार खेलकै कि नहि खेलकै, घर वाला खेलकै कि नहि खेलकै। तऽ हमरा भूख लागत तऽ खेबै नहि? तऽ ओते बड़का टोकरा में खाइ है, हैं? नहि मिले बर्तन तऽ अपन जे बाप रे बाप, केहन भऽ गेला गे, केहन भऽ गेला। और के बेटी पुतोह सबके देखै, केन्नी खाइ है, केन्नी सुतै है, केन्नी नहाय है, केन्नी पियरे ओढ़े, पता नहि चले है, आ तू तऽ नाक कान कटा देला तू। खाय बेर में नहीं बाजू हमरा। खाय बेर में नहीं बाजू हमरा। देखी त, देखी त, देखी त केना गीज मत के खाई। हाँ हाँ, खा ले खा ले, कहियो बाजू में आँखि नहि ने देखने छला, तें दुआरे खा ले, ढीर भरि ले। और तऽ कोनो काम धंधा छौ ने? खेबै। हाँ खा ले। देखी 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 राक्षसनी के देखी, बाप रे बाप, मन तऽ करे कि पति लऽ के मारतियो कपार पर के कपार मारा सीधा फाड़ि दितियो, सीधा फाड़ि दितियो हम। उठ, एना नहि होतो, उठ उठ, एनी उठ। राज मिस्त्री के बोला लै छै बुझली, आ तकर बाद मिस्त्री से बात कऽ लै छै बुझली, आ जेना माल जाल के नादी बनबै छै ने, ओहिमे माल जाल के कुट्टी लगबै छै सानी, तेनाहिते लगे, तेनाहिते लगे। मंगला। छुआ, ई थरिया बर्तन बाटी छोड़ि कऽ देखियै। गोटे दिना हंडियो में खाय लगते रे। ई हइये छल लोहियो में खाय लगते। देखै छी, देखै छी की तरह हम आँय? कपार में हमरा। ई औरत वाला लक्षण एकोटा है? हाँ, खाय ला कि हम बैठे छी के घर में सब हरा शंख जाकता लागि जाइया हमरा ऐ, सिर में। तऽ तोरा यहाँ खाय के तऽ छिपा नहि छै। छिपा नहि रे, हमरा घर में लोटा नहि, छिपा एते बर्तन ई छै घर घर में में, नहि छियै। एते बर्तन छै, छिपा छै, एहिमे नहि खा लऽ के खा यौ, छिपा एहिमे नहि खा यौ। ला, ओहिमे खा लै छी। देखी, हे गौ बाप, मान तऽ करे, मान तऽ करे, धऽ के चूरि दितियै, चूरि दितियै धऽ के नहि देखी। ओहिमे खेतै बड़का हंडी में। हंडियो, बड़को हंडी में खा लगते, लोहियो में खा लगते। हाथ में टासी फूटल छौ। लोहियो आँय, देखते जो की मारै करतै। छियौ। घर में थारी नहि रहे, लोटा नहि रहे, गिलास नहि रहे, हैया एही में खाइ छल। जकरा घर में एते बर्तन रहतै से मौगी एना करतै? तो खाइ छह? बा, हैया पुतहु खाइ छल। आँय? हैया ये में गोटे ना हंडी में खेत। हैया देखा रहा मोटि मोटि के। हमरा थारी नहि छै, नहि तऽ बर्तन गेट गे। तू ओतऽ बर्तने छियै, उ बर्तन नहि छियै। एहिमे तऽ- खाइत देखै छियै तऽ अंगोरा पड़ि जाइ छै सबके। आब की भरि दिन हम कमाइत रहै छियै तऽ बड़ छिकऽ, लेकिन खाय लए बैठै छियै तऽ बस सब- खाय के लेल नहि बजै छ कनिया। हैं? एहिमे जे खाइ छ, अगर अखन कोइ चलि अबै जेना की हम कहतै एलियै, एकरा? थारी नहि छै, बर्तन, तब ने खाइ छै पुतहु। की कहतै ई घंटिया जे छै सौंसे गाममे अपन पुतोह के बड़ाई करै छै आ दोसर पुतोह के हिंटाई करै छै, आ तकर पुतोह के घर में बर्तन नहि छै, हरिया में खाइ छै। हरिया पत्नी तऽ में खाइ छै। बाबू, उ बर्तन छियै कि नहि छियै से कहथिन तऽ। कहिया बुझबी ऐ, कहिया बुझबी? हे तऽ थारी नहि छै, थारी में कर लेती खाइती तऽ नहि हेतिया। एहिमे किया हैं? निकाल, एहिमे किया निकाल? अरिया बड़का कठौता, कठौता नहि खेतै। हंडी डाल, हंडी में खेते। ला। खो खो, हाँ खो, हाँ कुकर भात दालि वाला खेते। ना कान कटा देलक, एहिमे घिना देलक। खो। एहिमे खो। खा। एहिमे खो। खा। जा। बाप रे बाप, हे भगवान, ओ तऽ संजोग छै जे भगवान हमरा एकटा बेटा देने अइ। दूर, सबटा तऽ तोरे कयल करिश्मा, तोरे एहन मौगी हमरा कपार में साटि देला, तू बता हे देला। एकर काम नहि तऽ छै। हम की जानै छलियै, ओहि जन्म मे सुगर छलैया, आँय, माल जाल छलै। खर कुटी देखा तारा मोटि मोटि के भैंस के जे लगा दै छै। हाँ, खर हाँ। कुटी गुंडा मार सानी लगबै है से सानि कऽ तब खाइ मोटि छै। मोटि के खाइ तऽ छै। अहाँ सबके कथी होइया? आँय, हम सानी लगा कऽ खाउ आ चाही ओहिना तऽ खाउ। हमरा तऽ नहि खो, हमरा घर में नहि खो। हम नहि खो घर में, हमरा जेना नीक लगी तेना खाइ। जेना नीक लगतै तेना जखन देखै हाँ, सब घरे में नहीं बाजऽ के चाही। तू सब घरे में हेगली हा, झेल। घरे में हेगली हा। आ आइ कहिया खेतै, की आ हाँ, बर्तन सब हमरा लऽ कऽ जतऽ तू मन धोइहे। हैत ततऽ हम हम। चलै छी, चलै छी। लाज नहि होइ छौ ससुर भऽ कऽ एहन बात कहै छौ? बेसर माते। तोरा के एहन काम के करै छी? आँय, हमरा घर में बर्तन नहि छै? ओ तऽ भाग भेलै, छौड़ा देखलकै हमरा आरके। हे, एकरा मायके फोन लगा कऽ पूछब तऽ आकि आदत बचपनेसँ छै। बाप माय तऽ थारियो देने छै एकरा, की कहलकै दाइ गे दिया हारिये पतली में खैया। अहाँ सब खाओ एना ले। भरि पेट, ठीक ना, दिक्कत नहीं हुए। अरे सुन, तोहर माय थारी देलकौ ने, देखी तऽ ने कहलकौ हमर बेटी थारी में खेतै। हमरा थारी में नहीं पेट भरे छै। हारिये पतली में पेट भरे छौ, हारिये पतली में। हमरा भूख लागल है तऽ जे हमे मोने तऽ छिपा में भात के ने काटि के खाइ छी की? हमरा बेटा के कपार में तू चलि एली, सटि गेली हमरा फोन बेटा कऽ के कहै छियै, हमरा खाय लए नहि दै छै भरि पेट ई सब। के। ले अच्छा जा। कर दियौ फोन। नहि किछु कहक, उल्टा सीधा फोन करतै आ एकर बाप जे छै, बाप मेनजन बनै छै गामके, दौड़ल चलि आयत लाठी लऽ कऽ, हमरा बेटीके दुख तकलीफ दै छह, चारि कित्ता कऽ केस कऽ देतौ। बाप तऽ एना तऽ नहि देखलकै हरिया पतली हमर बेटी खाइ छै। बेटी देख कऽ छै ने थारी बाप खाइ लए। अच्छा एकरा उठा कऽ राख, एकरा उठा कऽ राख, कहीं कोइ आबि जेतै। सुन ने। हँ। एकर बाप जहिया एतै ने हँ। तहिया देखा देबै ई बर्तन सब बेटी एहिमे खाइए। थारी देने छै ने बेटीके, ओहि लए कहै छै, कहै छै खाइए ने दैए। अच्छा राख। बाप रे बाप, तंग तबाह आबि गेलहुँ। खेत पर से एलहुँ हँ जरल मरल, आँय कहलहुँ जाइ छी कनि खाना ताना हैया खायब देख आ सनमा कनि बड दलान पर आराम गोटे करब। दिना ई हंडिये मे खा लेतै, ऐठे कुठे खिएतै अपना आर के की अरे कोन करबै? ठीक की करै छै से आ की करै छै ई जा नहि जा जा करै छै। जा लऽ जा। एकर अरे था कने खाना जे छै से निकालि कऽ एना सुनऽ ने। हँ। जा स्नान कए आबक। हँ। ई ऐठ कटार कए देलकै, हम कनि कुकर मे भात धए दै छियै। कोनो ठीक नहि, ओहि हाथ से एहि मे लेलकै। हँ हँ, घटै छै हे, छोड़ा भागि गेलै, छोड़ा तंग भए गेलै, छोड़ा अच्छा, हँ। कोन बकनेरी कए देलक तू हमरा अच्छा हम बेटा के? देखै छी, देखै छियै हम। छोड़ा के नहि सहै छै। ला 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 ला, बाप रे बाप, कते धूप है निकल गेल। फौजी, अरे तोरी के बड़ा सुंदर लागि रहली हन ये। कहिया हम खराब छली जाय खराब छी? कतऽ जाइ छियै? आँय? जाइ छलियै, कहलियै दुपहर छै ने, कने घुमि फिर लै छै, कने देखै छियै। ए, कोइ लऽ कऽ भागि जायत, गोदीमे उठायत आ लेनही भागि जायत सीधा गाड़ी बैठा के के। हमरा लऽ कऽ दिन भागि समय खराब छै। हम जेबै तब ने कोइ लऽ खैर जेतै। ओ बात छोड़ू, तऽ हम कहै छी भौजी, ये मंगलाके जे कनिया छै हँ। ई केहन बकडेरही है ये, बकलेलही? सुनलियै बकलेली खोल के कर तऽ बकलेली नहि मिलतै। सुनलियै कि हंडिये में खाए है बर्तन बासन छोड़ के। ई बात तऽ ठीके कहलियै बौआ। आ चढ़ले पर से हमहूँ सुनलियै जेहने खोलतै तेहने ने मिलतै। ओ कनियाके लक्षण भेलै। आइ देखियौ तऽ बौआ, ये ओ जे हंडीमे खाइ छै, अरियामे खा लै छै, जएहमे मन छै सएहमे खा लै छै आ छिपा बाटी छोड़ि दै छै। ठल्ली बुझाइ हमरा, माय बाप नहि सिखेने तऽ ओकरा नैहरा में। आ ओ बात तऽ ओ बात जाय दियौ, आ ओकरा देखा देखी से आब एखन जे कनिया मनिया छै, बेटी टाटी, ओ सब तऽ सीख जेतै। ई तऽ बात सही कहै छियै कि देखले देखे आ सिखले सीखै है। कहतै ओ खेलकै, ओकरा कुछो नहि केलकै, हमहूँ सब इएहमे खा लेबै। नीको आदमी खराब भऽ जाइ छै देखा खराब देखी से। तैयो तऽ केहन ओकर माय बाप होतै जे लक्षण बेटीके नहि सिखेलकै? एहन के बेटी टा आ पुतोहके लक्षण होइ छै? आँय, तऽ ओ सिखायल जाइ छै मायके, बाप की करतै? बाप थोड़े देखे लए आबै छै। ओ तऽ माय छै, भौजाइ छै, ओ सब ने सिखा कऽ भेजै छै। हमर ओ दशमी काकी जे है सेहो ने सिखै छै ये कनिया, एहन एना नहि एना चलू, एना नहि एना चलू, एना नहि एना करू, अहाँ जुट्ठा कऽ दियौ सब बर्तनके, एहिमे ससुर खाइ है, भैंसुर खाइ है, सब चीज। आँय? बुझिया कहत कहीं नहि होता, बेटी पुतोहके के नहि कहै छै, लेकिन ओकरा चल ही नहि दैत होतै। मौगी बुझलियै? देखे में तऽ नीके लागे है, मगर चाल चलन नहि ठीक लागे ने। कहे ना, ऊपर से फीट फाट आ अंदर से कबाड़ा, सएह पहिरे ओकरा। सूरते देख के की करतै लोक, दूधो के चाटतै? ओकरा सही। करनीये नहि छै तऽ ओ आदमी भेलै? अगर गेल छलै देखे ला बुढ़बा तऽ कि लड़किए देखे गेल? लड़कीके लक्षण नहि पूछलकै? अगल बगल जे आदमी रहै छै, आजू बाजू मे से लोक पूछि लै छै कनि। हँ भैया, दालि भात आ पापड़ तिलौरी खाय ला गेल ओ छलै। रखल छेरे छै, ओएह सब भेलै होतै कि आर कथी या भेलै? पैसा गिन देन होते ने हाँ। मोटा रकम तैं दुआरे ओहो पर मानि गेल होते। ओएह बात छै। हाथ धरा बुझलियै? देलकै ओहन बकने। ठीक छै, हम खैर, अहाँ तऽ नहि ने खाइ छी मार भात? हे, केहन बात कहलियै? कहियो देखलियै? नहि नहि, हमरा कहै छल कि भैया रे मनसुखा, तोहर भौजाइ ने चढ़ले पर से मार पसा के पी जाय होकर। जाओ। ए नहि पिया, धिया पुता के सर्दी भऽ जायत। मजाक कर रहा की बात हरदी पिया? धिया पुता के पोटा चुअत। खायब तऽ बुझियौ भौजी बड़ा नीक है मगर। मौगी देखली, लेकिन हमरा सन के मौगी भगवान ककरो नहि दै। आँय, एहन मौगी भेल हमरा कपार में बथा गेल। ये भुटिया भौजी। की? की हाल समाचार है? ठीक छै, अपन सुनाउ ने। अपन की रहत? आँय, की समाचार रहत? बुझी समाचार हमर खराबे खराब है। की भेल खराब समाचार? अरे की कहै छी, हमर बहू के शिक्षा, मुँह नहि धुअत, बुझलियै ने बरस करत ने मुँह धोअत बाप रे बाप। सुति उठत आ बड़का टा कठौती लऽ लेत हाँ आ टांग पसारि के आ भरि अरिया बाँर भात खायत अरे बाप रे भात आ तरकारी सोनि सानि के गीत गाबि के खायत आ ये तऽ ओकर मुँह कते भभकत हो केना रहै छियै अहाँ ओकरा दूर लग? की कहै छी हमरा तऽ किस्मते खराब छलै ओहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल आ ये तऽ देखलियै ने बियाह पेटकनही मौगी है पेटकनही पेटही मौगी है भरि थारी खाली खायत आ भूस भूस पादत ओहिके अलावा कोनो काम धंधा ओकरा नहि सुझाइ दै ए, आ ये तऽ हमहूँ तऽ सुनलियै जे हरियर बर्तनमे खाय लगै छै आ अथी जे छै छिपा कटोरामे नहि खाइ छै नहि बड़का तऽ एतेटा बर्तन रहत ने ओहिमे खायत छोटमे खेतै नहि से नहि थारीमे नहि खायत एते बड़का भगौनामे खायत आँय बुझियौ तऽ ई ई कोना कही औरत के शिक्षा भेलै ने अहाँ सब नहि छियै औरत अहाँ खाइ छियै बड़का वाला नादमे आ ये तऽ अहाँ सब कम नहि छियै सिखबै नहि की छियै कहू हम कहैत कहैत मारैत मारैत थेथर भऽ गेली आब की करबै लेकिन जे करियौ तऽ अहाँ सब कथी दान दहेज पर बियाह करै छलियै आउटर मौगीसँ दूर हमर बाप तऽ बुझियौ गर्दन में फांस लगा देलक आ हमर माय गर्दन में फांस लगा देलक आ एक बात कहै छी की ई सब बात अहाँ सबके जानकारी केना भऽ जाइए कि केकरा घर में की हँ, होइ छै देखियौ ओ बात नहि छै आब रस्ते रस्ते जाइ छै आब अहाँ मिल गेलियै तऽ अहाँ बतिया लेलियै हँ। तेनाहिते छै ने गाँव घरमे कतहु के बात कतहु छपित रहै छै तैयो ई सब बात कहै है अहाँके के ई बात हमरा पता रहलै छलै तऽ के कहतै ई मनसुख बनै छै ने मनसुख खा हँ। ओकरा तऽ 80 नंबर के बुझियौ दोगला है कन ओकरा एतने काज रहै कि केकरा घर में की होय केकरा घर में नहीं होय ओनी के शिकायत ओनी ओनी के शिकायत ओनी करते रहै हँ, आबै आँय? छलियै ने तऽ हमरा कहलकै एहन बात तऽ हम कहलियै बौआ आब की करबै ई नहि जमाना ओहो नहि एलै हँ आ ओकरा लगल देखियै बौआ सबके बेटी पुतहु सीख जेतै ने सीखतै ओकरा नहि। साइकिल देबै ने आँ? तऽ से अगर हमर भेंट मुलाकात होत ने हमरा कनिया से तऽ कनि कहबै समझेबै बुझेबै अच्छा, ओकरा ठीक छै। दिमाग कम है बुझलियै हाफ माइंड के ओ आदमी है अच्छा, कोइ एक बात सेकंड। नहि छै, ठीक ठीक है चल उजाड़ि देलकै की करबै तऽ अङ्गनामे हमरा टेंशन हे ला ला ला। काकी गे हँ, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छै हम तऽ एलियन कनि खेत देख के हमहूँ जाइ छियै बकरी पशु लोग धए दै छै की हँ करबै हँ आगे काकी हँ। एगो बात कहियौ दुइ गो कह ने एके गो कथी लए नहि कहबै? बात एकेटा कहबो दू गो कहबो तऽ कहीं हमरा मारि बैठबा छै दुआरे कहै छियौ आगे अपना पुतोहके लक्षण नहि सिखाबै छै जे हड्डीमे खाइ हौ हट, के कहलको हमर पुतोह छै से हम देखबे बुझबे ने करै छै आ के एहन बात बजे हमर पुतोह तऽ लाखोमे एक पुतोह छै गे लाखों में एगो तें तऽ पूरा गाँव में शोर हो कि मंगला के घर वाली आ दसनी काकी के पुतोह हो हंडिये में खाए है चढ़ले पर से खाए है कन कहियो ने हमर पुतोह पौनका भात हमरा आरके खिबैया हमर पुतोह तब हमर पुतोह कखनो मुँह धोइया तऽ खाइया रे ई बात के छै बजै वाला जा दे हमरा आबै छै जाना सएह बजेला आइ दिनसँ एहन बात नहि बजियऽ हमरा पुतोहके ई चालि व्यवहार नहि छै सौंसे गामसँ हमर पुतोह टॉप छै टॉप एहन छौ सुभाव- कहे कि उतारने चढ़े छी आ केकरो से ने जरे छी सएह परिवार के केकरो से मुँहो लाधक ने करे ओकर अब तोरे अथी के तरह बौह हम खा हम जेतौ, हाड़ीमे खा जेतौ पतलीमे हंडीमे हमर पुतोह नहि छै खायवला से एली हमरा खैला तोरे बहू खाइत हेतौ तोरे बहू दए बजैत हेतौ लोक देखो ठीके ने कहै छलै मंगला ठीके कहलकै देख ये कनिया ये ओहिमे कैला सब खाइ छी छिपा यार नहि है हम कुछो नहि खाइ छियै हमरा लबर लबर करै लए कथी लए देलक लबर लबर के बात थोड़े भेलै तऽ कथी भेलै अहाँके छिपा नहि खेबै बटिया नहि खेबै तऽ कोइ कुछ कहत आ ओहिके जे जूठा करै छै ओहिमे फेर खाना बनेबै तऽ सब खेबै हमर घर छै हमर बर्तन छै हमर मोन छै हमरा जाहिमे मोन हेतै ताहिमे खयबै आँय अहाँके बोलबै लए गेलहुँ हन अपना लुरि नहि भास आ हमरा लग चलि आबै छथिन बेगर सीखबै लुइरो के हम छी तऽ आ नहि हम बेगर लुरिए के छी तऽ बेगर लुइर के नहि छी अहाँके माय वएह सिखा के भेजै छल जे कहि देली हन हमरा माय के नाम नहि लिअ नहि तऽ अखनी जे ने से करि देब चल जाउ हमरा अंगना से कथी कर देबै हमरा जे ने से कथी नहि करि देब हमर मोन छै हमरा जाहिमे मोन हेतै एकरा सबके खराब लगै छै कथी से किया हम चलि जायब अंगना से किया नहि चलि जायब हम अहाँ नहि से लड़ाइ हमर करै साउस छी। छियै हमर ननैद छियै हमर दियादनी छियै हम हम तऽ सासु अहाँ से लड़ाइ करै छी हाँ? हम जे हमरा तब किया कहलहुँ हमरा जाहिमे किया खाइ तऽ जाहिमे किया नीके खाइ बात ने सिखेलहुँ कि खराब कहलहुँ अहाँ पर नीक बात अहाँ अपने लग राखू नहि तऽ बड़का तसला नहि खाउ बैठ हँ लाइट में खैबै कड़ाही में खैबै अहाँके कला करेज फटैया हमरा कहला फटत अहाँके देखा देखा से बेटी पुतहु नहि देना कहत सौसे गाँवके बेटी पुतोहके हम ठिका लेने छी ठेकेदारी लेने छी ठीका लिअ नहि लिअ आजकल तऽ कनिया मनिया तऽ ओहन तऽ करै छै ने जे देखल एना देखै करै छै सिखला तऽ हँ हम मरि जेबै तऽ सौसे गाँवके लोक मरि जैतै मरि है ने किया जेतै सौसे गाँवके लोकके छत भऽ गेल तऽ हमरा ससुरके कहाँ छत भऽ गेलै तऽ आँय? छत बेगर कमेले से देखिए, होतै तऽ सएह बुझियौ आ कमेतै तब ने हेतै तऽ सौंसे लोक ओनाहिते ने होइ छै खानो पीना ओनाहिते ने लोक करै सौंसे छै दुनियाके लोकके हम ठिका नहि लेने छी अहाँ चुपचाप हमरा घरसँ चलि जाउ बुझलहुँ कि नहि जायब ने तऽ हम की करब कना अहाँ लग हम कथी बकवास करू गप बकवास बस नहि कर। दिमाग जरा लाभ ने कर छै कनिको। तोरा बेसी दिमाग छौ, तोरा दिमाग लऽ कऽ हम चलै छी तऽ जकरा देखऽ तकरा घरसँ लऽ कऽ बाहर तक खाय लए बैठै छी आ तखनी जर पानि भोकबा लागि जाइए जे लागि जाइए। तो पथार देखऽ पड़ै छै। घसबहिनी सब सबटा मौसरी उखाड़ि लेत, खेसारी उखाड़ि लेत। देखऽ जे कोइ नहि छै तऽ। काका कतऽ गेल छलियै यौ? कतऽ गेल छलियै? कनि खेत पथार देखै लए गेल छलियै। ओ खेत पथार? हँ हँ। काका हँ, एगो बात बताबऽ तऽ। है हटि कऽ गप कर ना। है अरे हटि के जेना दोस्त रहियो देह के छमारने छै। बुझह कहीं के अब काका छा तऽ हे, हाथ हे। गोर नहि पकड़िया तऽ कथी हे। पकड़िया? तार एकै लाठी मारबो ने मारिए देबो। मानू तोरा जकाँ पिनके के आदत नहि गेल हँ? पिनकऽ के आदत नहि। इएह चाल चलन छै तोरा बड़ा सब गाँव में सब कहे घंटी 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 झगड़ा के नहि। हमेशा बात डोलैत रहै छै। नहि, कोन काज छौ? काज की छौ से बात? काज कुछ नहि, बस एगो बात छलै कहै के। आ तऽ कह ना। एतै एना यऽ। एना एना किया करै छै? आँय? नहि नहि, कहीं हम डंडा के नीचा रख लेना। नहि, नीचे छै। की बात छै, कह ना। तू अपना एक बाप कहता बेटा के ला लड़की देखे के आयल छलै, खाली दालि भात खाना की पापड़ तिलौरी मुर्गा चबावे ला मछली चबावे ला आँ रसगुल्ला खाए ला ओने बकलेली के हाथ धरा देलकै बेटा के जे हांडिये में खाए है चढ़ले पर से। ए छड़ा, ए मुँह सम्हारि कऽ बात कर, बुझली ना? हमरा बेटा आ पुतोहु दिया बजत तर टांग तोड़ि देबो हम। है, की देखली रे? की देखली? की देखबै? कुछ नहि। आँय? वएह कहलियै कि तोर पुतोह बकलेली है हांडिये में खाए चढ़ले पर से खाए है सबके जुठा दै है। हँ, झाँपै है। हमर पुतोह बकलेलही छै, हमर पुतोह खराब छै, हमर पुतोह देखामे नीक नहि छै, सब सार गौआँ सबके गाड़ि फटै छै हमरा पुतोहके। है, कथी कमी छै? कथी कमी छै? आँय? नहि, कहै के मतलब है कि पुतोह के कनि सिखाहक ने कथी सिखा- तौर तरीका कथी केना सिखाबी? रहै बेटी पुतोह है, सब। अपना घरवालीके सिखा ल, आँय, अपना परिवारके सिखा ल। हमरा देख बौआ, हमरा परिवारके सम्बन्धमे किछु यदि एम्हर ओम्हर बजला हँ तऽ नीक नहि हेतौ। नहि नहि, आँय? हम नहि बजबै। आ बच्चा देखऽ कहै गेलियै तू? तू देखा गेलियै हम हमर पुतोह हरियामे खाइ छै? नहि नहि, चुनमुनिया भौजी कहै छलै। के चुनमुनिया? चुनमुनिया भौजी नहि एगो छोटिया भुटिया भौजी? हँ। ओकर बंठा कक्का के पुतोह। की कहलको? वएह कहै छलै कि बंगला के घरवाली हंडिये में खाइ है। रे बा, एहो चुनमुनिया जे भरि गाम जे छै ने एम्हरके बात ओम्हर, ओम्हरके बात एम्हर कऽ कऽ झगड़ा लगबैत रहैया। आँय देख बौआ, हँ। अंट संट बात हमरा संगे हाल चाल पुछले। हँ। हँ, बेटा उमर के छै, किछु नहि कहबो। नहि। आ हमरा परिवारके सम्बन्धमे उल्टा सीधा यदि बजबै, हँ, हँ, आ हमरा जे ब्लड प्रेशर एहिठामसँ एहिठाम जाहि दिन आबि गेलो तऽ ई नहि बुझबो जे के छै। हँ, हम ही छलियै मनसुख खान। हँ, तू ही छली ना। चुप। हँ, जाइ छी। चल बैठ, निकल। नहि नहि, सिखा लिअ पुतोह के। कनिया न यो बखनेरी सुति न रहल छै, छ न घरमा बाहर आब। की भेलै? हैया ले, एहिमे कथी करै छली? खाइ छलियै। भगवान हो, सीताराम सीताराम। की भेल? आब कुकर मे धए लेली खाय ला। तऽ की भऽ गेल? की भेला? आ ओहिमे हमरा आरके दालि रिनबै, केना कऽ खेबै? आ कुकरे मे भिड़ गेली। खा लै छियै, धो देबै, अहाँ लए बना देब। बुढ़वा कहै छै कोनो बात नहि बाज, हमरा घरमे लक्ष्मी नहि एतै आ भावंश नहि हेतै। एक दिन खेलकै ओहि तपेशमे, आइ हे कुकरेमे, काल्हि खैया हण्डीमे। एहिमे हमरा ई टूटले घर रहतै कि दोसरो घर हेतै? तऽ हमे की करबै? अहाँ ने घर बनेबै। खाइ छियै हाड़ी पत्नीमे, तऽ एहिमे हमरा भावंश सब वृद्धि हेतै? हँ। तऽ भूख लागल छै तऽ आब की कर? तोरा छिपा नहि भेटै छौ खाय ला? जब तक खाइ तपेशेमे, कुकरमे, हे गो ओहिमे माटि माटि कऽ खेलकै। घरमे खाइ छली ओहिमे? की भेलो माय गे? हे गो, आइ कुकरेमे भिड़ गेल छौ खाय ला। बाप रे बा, ई मौगी से तऽ हम परेशान छी। एक तऽ गांव घर के लोग से हमरा चले न दै है, आँय, बोले न दै है। देखी गए कतऽ घुसला बाहरी। फेरो बाहर सीटी लगबै लए बाहर कहै छै सूजी छै। कुकर में दालि करै छै तऽ केना दालि वाला कुकर खेबै? में, दालि वाला कुकर में खाइ छी, दालि वाला कुकर में खाइ छी आँय? सब बर्तन के उठा देबे, उठा देबे। ए, तोरा छिपा मे ले के खाय लए गरू लगै छौ। तंग कए देलकौ घरमे हमरा। ए, एना नहि होतै, एकरा बाप भेज एकरा नैहरा। फोन कर नैहरा भेज, एना नहि होतौ, चल। भेज एकरा पठा। बाबू एगो है कभी हारी पतली बा सुनू ने माय, लोग कहे भात दाल सोनल छै, कनि खा दिअ। हे एना नहि बाप, होतौ, कहे भात दाल सानल छै। धर, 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 बैठे हाथ चल, पकड़। निकाल एकरा। खा दिअ पकड़। तऽ जल्दी। निकाल छै हाँ, हाथ। ओते खाइहा नहि, हम निकाल। नहि, हम नहि। हमरा एहन पेट कारी हम गिरे चल। नहि, नहि। हम नहरे में पकड़। हाथ धोइहा ए, की भेलै, की चल भेलै? निकल, निकल घर की से। भेला? आँय? आँय? आइ कुकर में खाइ कुकरे में छलै। खाइ छलै कुकर में। केना के दालि खेबऽ? मंगला, काल्हिसँ जे छै ने एकटा हमरा एहिमे पहिरऽवला आनि दे, खाली आँखिटा देखाय, मुँह नहि देखाय। बौआ रे, गाममे कोइ नहि चलऽ दै छौ। ओ जे छौ मनसुखा, हौ बाप। ओ जे भेंट भऽ हमरा हेते कहलकै मनसुखा। हमरा नहि कहलकै, हमरा जे भुटबी है से कहलकै। ओ हमरा आ ई कहलकै। दुनू जे छै एतने में रहै है, केकरा घर में की होय नहि होय, पूरा गाँव में हल्ला करै छै। कहाँ घर में कतऽ? चल बाहर निकल, बाहर निकल। दूटा में से एकटा करे पड़तौ, या तऽ तू ई हरिया बर्तन में खेनाइ बंद करे पड़तौ, आ नहि तऽ जा। जो। जा, हम तोरा बाप से के तंग भऽ पठा गेल। दिअ। हमरा बेगो के चैन नहि लगबै छै बगना। आब नहि खायब। आब नहि ने खेबही बर्तन में? कान पकड़। थरिया मे खैबै। कान पकड़। हाथ धोबै तब ने कान पकड़। कान पकड़ आदू के। से बुझै छै जे हाथ धोबै तब ने कान पकड़बै। गे, ई और सब बात मोरे ने बुझै। सब बात बुझै छै, लेकिन जानि बुझि के जे एना करै छै, रहतौ पेरै कुछो, छौ अपना सबके। रहतौ कुछो। ई सब काज धिया पुता रहै छै ने, बायाँ हाथसँ खेलक तऽ माय मारलक, हँ, दाहिना हाथसँ खो, दाहिना हाथसँ खो, हँ, एना कऽ मुँहमे औरी देने रहल। केता तऽ अंगुरी चूसै के आदत रहि जा बच्चा के। कान तऽ माय बाप ने सिखेतै? हँ, आब ई नहि। सबटा एकरा माय के गलती छै, माय सिखे। ए, तोहर माय हारिये पतली में खाइ छलो कुकरे में? ना। तऽ केना खाइ छी? गमला में लऽ लै छली मार भात, हे खा लै गो, गमला में फूल जे रोपै छै ओहिमे खाइ छलै। कहै तऽ कनिकबो लाज नहि होइ छै, लाज नहि होइ छै पुतहु छै कि कथी छौ? आँय? गे कान की आइ के हमरा बाद घर नहि में एला खेबही? तू? आँय? कान पकड़, कान पकड़, उठ पड़, ए, जोर से नीक उठ, से जोर से बैठ। बैठ ना, बैठ, डाँड़ में बैठ ना, बैठ ना। मारबै एके मुक्का के सीधा धसा देबै। फेर खेबी आब हारी पतली कुकर आर में? ना। चल। आब थारी। चल अंदर, एकरा सुधारि दै छै बढ़िआँ ना। से। सुन, की करबह, जानि कऽ तऽ कपार में बेटा के ढोल घेच में नहि कहै छै, एकटा ढोल बान्हि देलक से भए गेलै। आब लोक सबसँ पुछतियै, लड़की देखऽ गेल छलियै तखन, आँय? तब तऽ लोक आ की- बियाहे ने हुअ देत। आँय? पुछतियै जे खाइ कोना छै, थारीमे खाइ छै घड़ी, ओहो सब पूछऽ वाली बात छै। नहि, ओ गाम घर में पूछे लोक की कहते। देखऽ, कहलकै ये, हँ, जे आब नहि खायब, कान पकड़ि कऽ। भगवान कोना के सुधरि जिहै। नहि तऽ ऐठे गाम- पुटे खिबै छै नहि सब। तऽ गाममे कतहु इज्जत नहि रहतै। हमरा मनसुखा हेते कहलकै, ओकरा बाजऽ नहि देलियै, लगा कऽ खा लेतै हरी पत्नी। एकटा कर आदत दलान भए पर गेलै। दलान पर छियै, खाय लए नेने आबऽ, खाय लए नेने आबऽ। खसो।